हम श्यामा झा अपने सबके स्वागत करै छी मिथिला संस्कार चैनल पर। उमा के जहन विवाह भऽ गेल तऽ की कहै छी से गौरी के मनाइन फेर भऽ गेलखिन, गरुआरि गरुआरि भऽ गेलखिन। कहलखिन कि यौ हिमालय हमरा खट्टा खायके मोन करी, हमरा खट्टा कतौसँ लाबि दिअ। कहलखिन कि जे ठीक छै खट्टा हम लाबि दै छी। फेर महादेव रूप बदलि कऽ एलखिन आ खट्टा बेचऽ लए एलखिन, आम लिअ आम लिअ। महादेव देखलखिन कि जे फेर मनाइन तऽ एबे करथिन लेबऽ ला। की केलखिन, मनाइन एलखिन लेबऽ ला, खट्टा दऽ देलखिन आ कहलखिन जाउ अहाँके तऽ फेर बेटिए हैत आ हमरे संग जायत। कहै छै देखू तऽ देखू तऽ ई बुढ़बा की बजैया, बुढ़बा तऽ बड बेकार ये, बुढ़बा बुढ़ मौगी के संगे मखोल करैया, केहन बुढ़बा ये। की केलखिन, चलि गेलखिन महादेव। महादेव जहन चलि गेलखिन हँ तऽ हुनका 9 महीना बीत गेलनि। हुनका जे रहनि से जन्म लेलखिन हँ पार्वती। पार्वती जहने नाम छलनि, पार्वती बहुत सुन्दर रहथिन। जहन जन्म लेलखिन हँ तऽ हिमालय के कहलखिन हँ कि हे हिमालय जे एकर नाम की राखब, तऽ कहलखिन पार्वती राखब, बड्ड सुन्दर ये पार्वती राखब। कहलखिन ठीक छै नारद के कनि बजाउ, एकर कर्म लक्षण सब देखा दै छियै। जहन नारद के बजेलखिन तऽ बजेलखिन तऽ कहै छथिन कि से हिनकर कनि कर्म लक्षण देखियौन। तऽ की कर्म लक्षण देखू, इहो जे हेथिन 12 बरस के युवती महादेव संग हिनका विवाह भऽ जेतनि। कहलखिन कि भगो भगो भगो, मनाइन कहलखिन भगावे बुढ़बा बुढ़ौरा के, ई बुढ़बा हमरा आते एहन कहऽ लेल, बुढ़बा के भगाउ, बुढ़बा नहीं एहन बात हम नहीं सुनब, भगाउ भगाउ ओहि बुढ़बा के। चलि गेलखिन नारद। जखन गेलखिन माँ पार्वती जहन बड़का भेलखिन तऽ कहलखिन माँ से हमहूँ कनि जैतहुँ तपस्या करऽ, संगी सबके संग घूमऽ जैतहुँ। कहलखिन नहीं गे तो नहीं जो, कहाँ जेबे तो घूमय लेल, नहीं जो घूमऽ लेल। कहल हुनका डर लगन जे फिर कहीं नमहर भेलखिन आ फेर कहीं महादेव संग चलि जैथिन। कहलखिन नहीं नहीं माँ हम तऽ जेबे करब, आ हुनका तऽ छरपट्टी छूटि गेलनि महादेव के लेल। कहलखिन ठीक छै। एक दिन गेलखिन संगी सबके घूमऽ, दोसर दिन गेलखिन, तेसर दिन जे गेलखिन तऽ देखै छथिन एकठमन से बुढ़बा एकटा तपस्या करै छै। ओ बुढ़बा के दाढ़ी बड़का बड़का भऽ गेल छै, बड़का बड़का सबटा गाछ वृक्ष भऽ गेल छै। सब संगी के कहलखिन गे संगी तो सब जो आंगन, हम बुढ़बा के कनि सर सफाई कऽ दै छी, कनि सफाई सब कऽ दै छियै, कनि दाढ़ी छै बड़का बड़का भऽ गेल, घास पात भऽ गेल छै, सबटा उखाड़ि दै छियै। कहलखिन गे चल तोर माँ हमरा बात कहत। कहलखिन नहीं नहीं बात कहत, जाउ ना कहि देबै। कहलखिन देख हमरा जे कतौ बात हम काल्हि से तोरा नहीं लेबो। कहलखिन ठीक छै। गेलखिन जहन संगी सब घर तऽ कहै छथिन आइये से हमर कहाँ छी पार्वती जी, अहाँके पार्वती एगो बुढ़बा छै कैलाश पर, ओहि बुढ़बा के दाढ़ी सब साफ करैया, ओकर घर आंगन बहारैया, ओकर घास पात उजारैया, से नहीं आयल हमरा, कहलक जो हम नहीं अबो। कहलखिन अच्छा ठीक छै। फेर कनि देर के बाद एलखिन पार्वती, कहलखिन गे तो एहन कल जुगाय कतला जे कोन बुढ़बा लग गेल छलै तो सर सफाई करऽ ला। कहलखिन नहीं नहीं कोनो लग नहीं गेल छलै, ओ महादेव छथिन। जखने महादेव के नाम सुनलखिन मनाइन कहै छथिन कि गे तो घर में रह, आइ से तो नहीं जो। कहलखिन नहीं मैं तो हम तो जेबे करब, हम क्या नहीं जाब, हम तो जेबे करब। गेलखिन फेर, फेर महादेव बसहा पर चढ़ल, डिम डिम डमरू बजबैत, बड़का बड़का दाढ़ी, बड़का बड़का जटा, पार्वती के देखलखिन, पार्वती के बैसा लेलखिन, बियाह कऽ लेलखिन, लऽ कऽ पार्वती के चलि गेलखिन। मनाइन के पता लागल, मनाइन हाय हाय दाय my कऽ कऽ चिचिया लगलखिन, मारि छाती पाटि पाटि कऽ कानऽ लगलखिन। कहलखिन गे my गे my गे हमरा बेटी ला महादेवा कहाँ से चलि अबै छै गे my गे। नारद तहिये कहलकै, नारद के बात हम नहीं सुनलियै गे my, केना कऽ कऽ लऽ गेलै हमरा बेटी के। एहि वीडियो में एतबे ये, 5म दिन के दोस्त दुनू कथा भऽ गेल। अहाँ सबके ई कथा नीक लागल तऽ हमरा सब्सक्राइब करब, हमरा कमेंट करब, हमरा उत्साह बढ़ायब। आब काल्हि खन अपने सबके छठम वीडियो, छठा दिन के कथा सुनायब। ओहिमे ये गंगा के जन्म, गौरी के तपस्या, गौरी के जन्म, इहे ये। एहि वीडियो में एतबे। जय मिथिला, जय भोला बाबा।